अपनेके मैथिली मचान पर बहुत बहुत स्वागत अछि। आइ हमरा सबके बीच युवा कवि, लेखक आओर फिल्मी दुनियामे काज करैवला आभास कुमार सौरभ जी छथि। आभास कुमार सौरभ अपन संस्कृति आओर इतिहासमे विशेष रुचि लै छथि। सङ्गहि सङ्ग हिनक पोस्ट मॉडर्निज्मके जे कविता छै, चाहे ओ अंग्रेजीमे होइ चाहे आओर अन्य भाषामे होइ, ओहूके बहुत नीकसँ अध्ययन करै छथि आओर नीक नीक विमर्श सबपर कविता सब लिखै छथि, कथा लिखै छथि। आइ ई नीक लागल, सौभाग्यके बात कि आभास एलथि हन। सौभाग्य, अपनेके स्वागत अछि अछि मैथिली मचानपर। आभास अपन माटि कविताके रचना करता। आभास हाल ही फिलहालमे छपाक मूवी पर काम केलथि हन। आभास, आब अहाँ हम अहाँ हमसब अहाँसँ कविता सुनऽ चाहै छी। धन्यवाद आभास। सबसे पहिल तऽ मैथिल मचानके बड्ड शुक्रिया, बहुत बहुत स्वागत आप अहाँ सब गेलहुँ, हमरा बड्ड नीक लागि रहल अछि एतऽ छौ। आओर सविता मैम छथि, रिपुंजय भैया छथि, सब लोग छथि, एक परिवारके परिवार जेहन माहौल लगैए। एहन नहि लागि रहल अइ कि हम दिल्लीमे बैसल छी, एहन लागि रहल अइ कि हम दिल्लीमे दरभंगामे बैसल बैसल छी, हम मधुबनीमे बैसल छी, हम बेगूसरायमे बैसल छी। कियाकि अहाँ अपने बेगूसराय से? हम बेगूसरायसँ छी, लेकिन बेगूसराय भी कहीं ना कहीं मैथिल कल्चरके अन्तर्गत। मैथिली छियै। सब मैथिल छियै, हम सब मैथिल छियै और बड नीक लागै छै। मतलब अगर इसी को ई बात अगर हम अगर अहाँके उर्दूमे कहू, हिन्दीमे कहियौ, यहाँ पर अगर गालिब कहने रहथिन, यहाँ पे कई बार गुलजार साहब कहै छथिन, जेनाकि के जब उर्दू बोलता हूँ तो ऐसा लगता है कि मैं अपने घर की जबान बोल रहा हूँ, मैं मेरी वापस घर वापसी हो गई है। तो मैं जब मैथिली, जब हम मैथिल बजै छी, हमरा एहन लगैए कि हम माँ लग बैसल छी, हम पप्पा लग बैसल छी, हम दीदी लग बैसल छी, हम अपना आङ्गनमे खेल रहल छी। कि मैथिल मचान जे ई मंच है, मैथिल मचान नाम बड नीक है, जे भी आदमी नामके पीछे काज केने हेतै हुनका बहुत शुभकामना। बड नीक नाम लगैए मैथिल मचान। हमसब गाँवमे, हमरा याद है कि जब हमसब जब आमके समयमे जब कलम जाइत रहियै, जब आम तोड़ैत रहियै, तऽ हमसब कहियै जे मचान पर बैस, मचान पर आम राख। तऽ मैथिल मचान एक भाषा के बैस के बात करै छी, मचान पर बैस के हम बात करै छी। तऽ हमरा लेकिन यहाँ आम नहीं दिख रहल है अखन, अभी कलम के समय भी नहीं है, आम के सीजन भी नहीं है, लेकिन ये मैथिल मचान बड़ा खूबसूरत मंच है। और किताब से यहाँ के किताबी आम जीवन के सबसे बढ़िया चीज के आम एतऽ बढ़ल है, पूरा रस रस घेरल है। और सविता मैम बड़ नीक काज कऽ रहल छथि और पुंजय भैया खास कऽ कऽ ये पूरा एकदम, अमित भैया छथि, एतऽ सब लोग छथि यहाँ पर। बहुत सुन्दर अहाँके किताब भी हम पढ़ि रहल छी अभी, आर्टिकल ई मड़बा बड़ नीक किताब है, सब लोग पढ़ब जरूर किताबके। ओकर बाद अब तऽ मैथिल मचान और मिथिला लिटरेचर फेस्टिवल क्या मतलब शुभकामना ही शुभकामनाएं। और हमर एकटा जे कविता अछि मैथिलमे अपन माटि, हम एकरा पढ़िके देख कोशिश करै छी अहाँ सब तक बात पहुँचे कि बौआ अहाँ गेलहुँ परदेश, बौआ अहाँ गेलहुँ परदेश, बनेलहुँ अपन नव एकटा प्रदेश, केलहुँ नाम बड़ा अहाँ अपन, केलहुँ नाम बड़ा अहाँ अपन, कमेलहुँ धन दौलत इज्जत समेत, मुदा अहाँ किया बिसरि गेलहुँ अपन माटी अपन गाम अपन प्रदेश, बौआ अहाँ गेलहुँ तऽ परदेश। खेतक माटी अहाँके बाट जोहत अइ, खेतक माटी अहाँके बाट जोहत अइ, बूढ़ी माँ अहाँके बिछाओन पर पड़ल अछि, बहिन बड़की अहाँके ससुराल अब बसैत छथि, बाबूजी अहाँके रोज याद करै छथि, अहाँ खाबमे अपन मशगूल रहै छी, अहाँ खाबमे अपन मशगूल रहै छी, गाम बिसरि कऽ अब अहाँ बड़ दूर रहै छी। धात्रीके पेड़ रोज राह तकैत अछि, धात्रीके पेड़ रोज राह तकैत अछि, चूड़ा दही थारीमे सिसक रहल अछि, चूड़ा दही थारीमे सिसक रहल अछि, लौट आबू बौआ आब अहाँ अपन गाँव यौ, सौगन्ध माटीके अछि अब छी अहाँ बड़, अबै छी अहाँ बड़ अब याद यौ, बनिके बाबू बड़का अहाँ लौटलहुँ ने अपन देश यौ, बौआ अहाँ किए बिछड़ि गेलहुँ अपन प्रदेश यौ। बहुत बहुत शुक्रिया, बहुत प्रणाम, नमस्ते। बहुत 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 अहाँके पीढ़ी लए खास कऽ बहुत बड्ड जरूरी। आओर अहाँ स्वयं एहि पीढ़ीके भऽ कऽ ई लिखलहुँ हेँ नहि, बहुत महत्वपूर्ण छै ने जे हिनका एहि बातके चेतना छनि, तऽ एहि चेतनासँ जे छै से जनमल अहाँके बहुत नीक मर्म अइ, नीक मर्मके कविता अइ। ठीक छै, आर लिखू, लिखैत रहू आओर अथी आर अथी करैत रहू, भाषा खूब बढ़तै। बाँकी रिपुंजय अहाँसँ गप करता। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद करै छी आभास अहाँके कि अहाँ हालेमे एतेक व्यस्त छलहुँ आओर तैयो हम अहाँके कहलहुँ कि मैथिली मचानपर आबू कोनो दिन, तऽ अहाँ आइ एलहुँ। आओर हमरा लागैत अछि कि एहिमे हमर एकटा सफलता अछि कि अहाँके हम 2-3 साल पहिले कहने छलहुँ कि मैथिलीके जे कवितावला जे भाग छै ओहिमे कनि आधुनिकता आओर उत्तराधुनिकताके समागम से हेबाक चाही। तहूपर अहाँ किछु वर्क कऽ रहल छी। हमरा सबके सम्भावी दिनमे आब इहो सुनैके रहत कि अहाँ जे छै से नव नव विषयपर एहन इशू मुद्दा जेकि एखन बहुत प्रासङ्गिक छै आओर प्रासङ्गिक होइवला छै ओहिपर अपने कविता सब लिखबै। अहाँके मैथिली मचानके तरफसँ धन्यवाद करैत छी। धन्यवाद।